धान कटे ले। आहा, इहे एकटा बच गेल छै। अपना टंडैली कैला से फुर्सत भेट गेल अहाँके? हाँ। भर गाँव बौआ हमरा संजली भाजी पढ़े पढ़े गए हैं? भिनसर से हम जे है जौन बन कटियारा में लागल छी आ तोरा भेजले रे आगे भक जो कटबैया लोग सब से। ई काज अहाँके, या हम घर के काज करती तऽ धन्य हमरा अहाँ रहू खेत पथार में भौजी। पठा दै छी। धेने रहू, एकदम करकरा के धेने रहू। हैं? तू सब किया बजै छ रे? हमरा बहू के तू ही सब चस्का देला हन। हैं? हम कथी ला चस्केवा तोरा बहू के, हाँ? गपसा कमे लगे ना छा आ नहु नहु जे है काट रही ककरी धान काटतै ई राति भऽ गेलै। तोरा तऽ कोनो पता है ने, हम भौजी से तऽ काटि देलियै एते, हाँ? ओ बहुत कटा गेलै। अहाँके हम धान काटऽ वाली नजर अबै छी? हाँ? तऽ की करबै? बैठ के जे भरि भरि थरिया खाइ छी तऽ कतऽ से एतै? हैं? हम खटै छी, हमर बाबू खटैया, हमर माय खटैया, आ ई घर में बैठ के खेत बात करैया। देख लियौ अरुण चले आहे के कते बात कहै है। किया देख लियौ। किया नहीं अहाँ धान काट कर काट सकै छियै? बाजू नहीं ये। किया? हाँ? हाँ? किया किया काट से सकै छियै? कहू? हाँ। डिटेल में समझा दियौ। हाँ, ये समझा दियौ, समझा दियौ भौजी। भौजी समझा दियौ। हाँ, हाँ। लगै छी समझाबही पड़तै हाँ मौसा के। समझा दियौ। ए, करकरा के समझाओ, एकरा धेने रहू। ए आइ अहाँ बात पर लगाम लगाम, बुझली कि नहीं? करके आई थी नहिरा से बीटेक वालम। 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 मर गई धान में काटते काटते। मर गई धान मैं काटते काटते। मर गई मैं धान में काटते काटते। मर गई धान मैं काटते काटते। मर यदि गई सुनते हैं। हाँ, क्या कहते हैं? सुनिए ना। हाँ हाँ कहिए धन्य ना। रहू। कहे हैं कि हाँ। इस बार जो धान हाय हाय कटैया छटैया हो जाएगा ना, हाँ। आप बेचिएगा तो हमरा हे मोट के एगो सोना के हंसुली गढ़वा दीजिए। गरबा लीजिए भौजी, गरबा हाँ, हाँ, लीजिए। गरबा दी ना तू सब रे, गरबा दी ना। हाय हाय काम हम धंधा कथी ला कुछो नहीं, गरबैये? हंसली एकरा पहले गरबा दिए। हाय हंसली के हाय साथी में गरबा दू हंसली। हैं? बाजू नहीं है। हंसली के साथी में। धलिया धलिया। ए जी सुनते हैं? हाय हाय अगर सोना के हंसुली नहीं गरवाइएगा ना, हाँ, तो हाय की हाय। करबी? तो एगो लाल पलंगिए खरीद दीजिएगा धान बेच के। ए हे। कथी ले लाल पलंगिया, कथी ले? गरबा समझा लीजिए। नहीं पड़ेगा। हाँ। देखिए देवर जी। हाँ, कहिए इहो ना। बात ना भैया को समझा नहीं पड़ेगा। हाय हाय समझा दीजिए भौजी। अरे वो पलंग काहे ला खरीदाएगा? काहे ला खरीदाएगा जो अभी हम बताता है। हाय हाय बता ना। लहरिया लूटाइए राजा, लहरिया लहरिया लूटाए राजा। लहरिया लूटाइए राजा। लहरिया लूटाए राजा। मुहबा पे डाल के चादरिया लहरिया लूटाइए राजा। आय आय मोहबा पे डाली के चादरिया लहरिया लूटाए राजा। लहरिया लूटाइए राजा। लहरिया लूटाए राजा। लहरिया लूटाइए राजा। लहरिया लूटाए राजा। मुहबा पे डाल के चादरिया लहरिया लूटाइए राजा। मुहावा पे डाली के चादरिया लहरिया लूटाए राजा। ए, जा, जा, जा। यदि सुनते हैं? सुनते हैं। हाँ, आगा बढ़, आगा बढ़, तू की कहै छै? लाल पलंग हमको एहे लेल चाहिए। हाय हाय हाँ। लहरिया लूटे ले। हाय हाय काल के सख दीदा लाराम बूटिया खोरे सैया नून रोटी। हैं? गे तू जे लहरिया लूटबी ए पलंग पर से कतऽ से अतै? बाप कहियो आँखि देखल का पलंग के? हाय हाय देखिए तो देवर जी, हाँ। ये बाप भाई हमरा जो शौक न पूरा करवाया हमर साय नहीं करवाएगा। करवाएगा भौजी, करवाएगा। क्षमता तोरा से के नहीं हो, बुझले की नहीं? रे नून रोटी खाएगा और सुख में जिंदगी बिताएगा। हाय हाय उसी में ये कहाँ बोले हैं कि नून और रोटी खाएंगे और जिंदगी संगे बिताएंगे। हाय वएह हाय भेलै बात, वएह भेलै। ना ए जी सुनते हैं? हाँ। सुनाइए अच्छा, सुनाइए। छोड़िए। पलंग नहीं बनाइएगा ना सोना के हंसुली। हाय तो हाय इस बार कोई बड़का टॉप के अथी मॉल में आ हमरा मार्केट में शॉपिंग करवा दीजिएगा। हाय हाय, दरभंगा जाके। अच्छा देवर जी, हाय हाय। मशहूर मार्केट का नाम तहन दू चार गो बाजिए। रे बता दी रे। हाय हाय। बता दी मशहूर मार्केट हम कता ओतई कता अपना है। साइकिल ल जाएगा आ खूब शॉपिंग करवाएगा। दरभंगा में भौजी। हाँ। नहीं तो मधुबनी। समस्तीपुर से हो। हाय हाय। हाँ। ए, हाँ। लंदन जेबे कि अमेरिका जेबे? हम पेरिस जाएंगे। हाय हाय। धान बेच के। हाय हाय। हाँ, धान बेच के। ये तोरा तो शौक हो बहुत भारी, ते दुआरे से मिल तोरा कारी। हाय हाय, भैया के देखियो। सत भतरी अजी कहीं के सुनते जे। हैं? हाँ। अच्छा सब चीज तो करिए दिए आप, मनेर का लड्डू तो हम खाइए लिए। हाय हाय। ऐसा कीजिए ना। हाँ, कहिए ना। हाय, हाय। हमको हर पट्टी चौक पर से दूगो गरम सिंघाड़े मंगवा ना दीजिए। देख हाय लीजिए। हाय भाऊजी, अपने चले जाइए ना। नहीं देवर जी, हम जाएगा तो छोरा सब लाइन मारने लगेगा। ना अरे ना, लाइन नहीं मारेगा, 6 रुपया में देता है ना, तो तोरा 3 रुपया में देगा। हाय हाय। हाँ। ये, ऐसा ऐसा मर्दावा से तो बिना मर्दावे के रहता हम। ना काहे? भाऊजी, हम है ना हम। अरे 3 रुपया डिस्काउंट हो जाता है फेस दिखाई में। ए जी सुनते हैं? हाँ कहिए हाय, ना। हाय। इन्हें नहीं आइए ना। कहिए ना। आपसे अच्छा तो 1.5 बीता के नीक है। हाय हाय। ए वो 1.5 बीता में का रखा है? ये 5 फीटा मर्दावा के छोड़ के ये 1.5 बीता के काहे पीछे पड़ा है तू रे? ना सुनिए ना। हाँ। बर्गर गोल रहता है और चाउमीन लंबा, तो ये चाउमीन में उतना मजा ना है जितना कि बर्गर में है। हाय हाय। सुनिए ना। हाँ। ओकरा बगल में जो है वो काटने वाला नहीं है। हाय हाय। हाँ गे, ये तोरा तो सब निक लगै हो। आ अपन जे आदमी खा सबसे फीका लगै हो गे, फीका लगै हो। हाय हाय। अपना चीज के तो सब दिन देखता है लोग। कहियो कहियो भौजी हमरो देखिए ना। हाँ देवर जी, आप लोग मेरा तकलीफ समझते हैं तो। हाय आ हाय। भौजी कनी हमरो इधर देखियो। ओ हाय हाय। देख, सब कुछ बर्दाश्त कर सकै छियै, लेकिन दोसरा मर्दावा के संगे लिपका चिपकी करबे तो ई बर्दाश्त नहीं कर सकै छियै हम। हाय हाय। भैया इतना ए जी, गरमा गया है ए जी भौजी। सुनते हैं? हाँ। हम खेत में आते हैं कटनी खटनी करने तो आपको शिकायत नहीं होता है। आ कनी देवर जी के साथे हम घूमिए लेगा फिरिए लेगा तो कौन पगड़ी गिर जाएगा आपका? हाय हाय। देवर जी के देह में सटेगा तो बात कितना बढ़ेगा से पता है तोरा? ए इतना दिन आपके देह में सटा तो कोनो बाते ना बिगड़ा। आ हाय। देवर जी के संगे सोएंगे तो हमरा के दोनी बात बिगड़ जाएगा। हाय जाइए। हाय। अरे ये में इंजन इंजन के ना बात होता है। ए इंजन- भैया हाँ। हमरो इंजन कमजोर नहीं खे। हाय हाय। अरे तोरा 3 सिलेंडर के है तो हमरा 5 सिलेंडर के है, समझा कि नहीं इंजन? हाय हाय, हमरो तो है उतने के। ए दिल है तुम्हारा छोटा, बात बनाता है मोटा। ए जी, हाय सुनते हाय। हैं? हाँ, कहो आप ना। घरे जाके बर्तन माजिए ना, हम आते हैं देवर जी से भेंट करके। ई कौन बात हुआ? मर्दावा मजिएगा तुम्हारा बर्तन आ तू मर्दावा सब दूसरा तो बतियाएगा। देवर ए पति देव जी, आप तो बहुत समझदार दिखते हैं। हाय हाय। घरों में करेंगे या बनों में करेंगे? हाय मर्द हाय। का काम होता है बाहर का काम करने का, हाय ठीक ना? हाय। औरत घर का बर्तन माजती है। हाय हाय। जब भैया जब आपका- भौजी के साड़ी खींचिए ना साड़ी। आ करके आई थी नहिरा से बीटक बलम। करके आई थी नहरा से बीटेक बालम। करके आई थी नहिरा से बीटक बलम। करके आई थी नहरा से बीटेक बालम। मर गई धान में काटते काटते। मर गई धान में काटते काटते। हाय मर गई धान में काटते काटते। मर गई धान में काटते काटते। बीटेक क के आ चाहे विकेट गिरा के या, हाय हाय। ओय में हम बीच में। अरे तोरा सबके हाथ चमकावे में मन लगै हौ। हाय हाय। दही में सही द रहली हन आ हमरा खेत के दे तू जे चौपट कर रहला रे। देवर जी, हाय, हम हाय आइए। भौजी। एक तो घर बिगड़ रहला हन। तो अभी कहिए ना कि हम आपकी पत्नी को बिगाड़ नहीं रहे हैं, सुधार रहे हैं। बिगड़े था आप। भैया हाँ? सही बोल रहा है भाभी ने। तो हम बिगाड़ रहे हैं, तू सुधार रहा है। हाय हाय। इस 7 बरस हो गया से अखन तक हमसे सुधरा नहीं। आ आज पहला मुलाकात में तू सुधारने चला है अजी हमरा सुनते बीबी के। हैं। हाय हाय। हाँ। आप चले जाइए पंजाब आ हम इनके साथे रहेंगे ना बाप। हाय हाय। ऐसन किन्नो नहीं होने देगा आ ना होगा, काहे कि ढोरबा नाम है मेरा, बुझा? आ नाम आ हमरा गाम हुआ ढोरहाईपुर। तो एना कीजिएगा तो हम नैहरा चल जाएगा। नैहरा जाएगा तो हमरा क्या लेगा? रहना तुम अपना बाप के देहरी पर, उसको निपटे रहना। भाऊजी, चलिए ना, समोसा खिलाएंगे, समोसा। बाप रे, आ चटनी देगा खट्टा वाला? ए, मुरई के साथ। जी के सुनिए ना। सही ना हमरा बाप के रे। देवर जी। अब बोलिए ना। आपको अकेला ना बहुत बोझ पड़ेगा, वो छोड़ा को ले लीजिए ना, पजरा में जो ठाड़ है। आय करी कबा, चलना रे। ये हमे हाँ भैया। किया तू सटा ले छी एकरा के और है हत्था मर्दावा के। भाऊजी के लऽ जाइ छै भैया समोसा खिबे। रे समोसा उधर भैया तू ने फोपियो खिल देबे खिएबही, एकरा। से हम नहीं खुएबै। हमरा देह में काबू नहीं, देह में हमरा कुवत नहीं, देह में हमरा पावर नहीं। नहीं भैया। सुनिए ना धान जी। काटिए ना आप, हम भौजी के ले जाते हैं सुनो ना। चौक पे। आ फोपियो से खरीद देबै, 1 रुपये दे है। अरे कर के बात, चुप ना। वाह, अजी सुनते हैं? हाँ, कहिए ये ना। तो लिटिया समोसा का ऑफर किए थे, ये तो मोटका फोफी का ऑफर कर रहा है। हाय हाय। जो ना ये चलिए। तोरा चलिए, फोपी चलिए, हो, चाहे चलिए, बादाम भैया हो। के दीजिए ना ये हाँ, हसुआ। चलिए। लीजिए भैया, धान काटिए, हम जा रहे हैं भौजी के साथ। कुछो होतौ ना हमरा मौगी के त देखा देबौ, से बुझ ले। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अरे सब सुधरतै लेकिन हमर बहु सुधरे वाला नहीं है। देख लिया, ये हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा आ 5 हाथ के मर्दावा के छोड़ के 2.5 हाथ के मर्दावा के संगे चलि गेल। हायो, जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।